हमर भाई बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हमरा लोकनि पुनः मिल रहल छी एहि आशामे कि प्रभुके विषयमे किछु हमरा लोकनि गपशप करब। किनका विषयमे? तऽ प्रभुके विषयमे। ओ प्रभु के थिकाह? तऽ प्रभु यीशु मसीह। हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके विषयमे किछु गपशप करबाक लेल तैयार छी। लोक सब बैठ कऽ गपशप करै छथि, बैस कऽ किछु अनर्गल सब विचार आनै छथि मनमे आर एम्हर ओम्हर भटकै छथि। मुदा परमेश्वर चाहै छथिन कि हमरा सब कोनो अनर्गल गप नहि करी, मुदा परमेश्वरक संगे चलि कऽ हुनके बातके विषयमे सीखी। तहन यह बुझियौ कि हमरा लोकनि धन्य लोक छी, किएक तऽ हमरा सब प्रभुके विषयमे गप कऽ रहल छी, केकरो विषयमे अनर्थ गप नहि सोचि रहल छी। प्रभु चाहै छथि कि सबके बातके ऊपर यह अछि कि सबके भलाइके विषयमे अहाँ सोचियौ आ हुनका लेल प्रार्थना करियौ। हमरा लोकनि भलाइके विषयमे सोचि रहल छी और हुनके ऊपर आशा राखै छी। मसीह के लहू के सिद्धांत। दोसर बात कहब कि मसीह के लहू के पवित्रता। तेसर बात कहब मसीह के लहू के सामर्थ्य में हमरा सब गोटे के आनंद लुकायल अछि। ई एकटा अजीब तरहक सिद्धांत पवित्र पोथी बाइबिल में देवल गेल अछि। प्रभु यीशु मसीह अपन लहू बहा कऽ एहि बातके सिद्ध कऽ देलखिन कि देखियौ, हम अहाँसँ नेह राखै छी कि नहि, अहाँ स्वयं कहियौ। लोग जरूर एहि धरती पर छथि, अहाँके दोस्त हेता, हमरो दोस्त सब छथि। एक दिन एक गोटे हमरो कहने छलखिन कि यौ, अहाँके लेल तऽ भैया हम अपन जानो दऽ सकै छी। मुदा एक दिन बीमार पड़लियै आ हुनका बजौलियनि तऽ नहि एलखिन। आब अहाँ इएह बुझि जइयौ कि जे कहै छलखिन कि हम अहाँके लेल जानो दऽ सकै छी आ हम बीमार पड़लियै, हुनका बजौलियनि तऽ नहि एलखिन। आब अहाँ एहि सिद्धान्तके बुझियौ ई की अछि। मुदा प्रभु यीशु मसीह जे किछु कहलखिन ओहि बातक, ओहि काजक अपन जिंदगीमे पूरा हमरा लेल कऽ देलखिन। हुनका कोनो जरूरत नहि रहनि। जरूरत इएह रहनि कि हमरा सब गोटेके ओ बनौनिहार छथि। बनाबैके कारणे हुनका हमरासँ नेह छनि, नेह भऽ गेल छनि। एहि दुआरे अपन नेहके लाज राखैके लेल, तकर बातके विषयमे विश्वास करबाक लेल ओ हमरा सबसँ अतेक नेह राखैत छथि। अहाँ देख सकै छी एहि बातके इब्रानियों के पोथी तकर 9 अध्याय 11 पद से लऽ कऽ 14 पद में अहाँ एहि बातके देख सकलहुँ हेँ। पहला यूहन्ना तकर 1 अध्याय आ 7 से लऽ कऽ 9 पद तक जँ अहाँ पढ़बै तऽ ओतऽ प्रभु यीशु मसीह के लहू के सामर्थ्य के विषय में बताओल गेल अछि। प्रभु यीशु मसीह के लहू में, प्रभु यीशु मसीह के सोनित में बड्ड सामर्थ्य छनि। एहि बातके पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह के सोनित बड्ड पवित्र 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 रहनि। किएक तऽ ओ कहियो एहन गप नहि कहने छलखिन जाहिसँ किनको तकलीफ होइन। हुनक जन्म पवित्रतामे भेल रहनि। हमरा लोकनि जानै छी पवित्र पोथी बाइबिल के इतिहाससँ कि प्रभु यीशु मसीह के जन्म स्त्री पुरुष के समागमसँ नहि भेल रहनि, मुदा हुनक जन्म पवित्र आत्मा के उपस्थितिमे आ पवित्र आत्मा के सामर्थ्यमे भेल रहनि। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब गोटे जन्मसँ तऽ पापी छी, लेकिन प्रभु यीशु मसीह जन्मसँ पापी नहि छथि। ओ जन्मेसँ पवित्र छथि, सब दिन पवित्र छलाह, पवित्र छथि और पवित्र रहतथि। एहि दुआरे पापमे जन्म लेलाके कारणे हमरा सब गोटेके जिंदगीमे मृत्यु आबैत अछि। आब जँ हमरा लोकनि पवित्र पोथीके इतिहासक जीत जायब तऽ हमरा लोकनि एहि बातक सीख सकै छी कि परमेश्वर पिता जहन पहिल पुरुषके, जिनका हमरा सब आदम कहै छियनि, बनौने छलखिन तऽ हुनका पवित्र बनौने छलखिन। एकर इएह भेलै मतलब कि हुनको मृत्यु होबयवला नहि रहनि। कने ध्यान दऽ कऽ सुनियौ, हुनको मृत्यु होबयवला नहि रहनि, मुदा ओ परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन कऽ देलखिन। एहि दुआरे मनुख जातिके जिंदगीमे आ हुनक व्यक्तिगत जिंदगीमे पाप आबि गेलै। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा प्रभु यीशु मसीहमे अनंत जिंदगी अछि। प्रभु चाहैत छथि कि अहाँ अनंत जिंदगीके बारिश भऽ जाउ, अनंत जिंदगीके हकदार भऽ जाउ। एहि दुआरे ओ बेर बेर अहाँके सिखाबैत छथि, हमरा सिखाबैत छथि आ कहै छथिन कि यौ अनन्त जिनगी अहाँ सीख लिअ कि प्रभु यीशु मसीह सिखाबऽ चाहै छथिन। एहि बातक अहाँ पवित्रतामे जानि गेलहुँ हँ आ समझ गेलहुँ हँ। अब हम एहिठाम आजुक मननके विराम दऽ रहल छी। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेट हैत।